हुआ बंटवारा। के बयान पर जताई नाराजगी। ये भोर दिन खाली समाचार देखते कथी रही है ना, सीरियल चला दो ना। सीरियल देखे है, देश दुनिया के समाचार देखे पड़े है, की चले दुनिया में, नहीं चले है से बुझे पड़े है। तो सास बहू के झगड़ा एकदम देखते। केना भोकली बहु देख। देखियो कदी कह रहल है अमित शाह। हमरा नहीं निक लगे देखे में। तो जाओ, काम धंधा करू के नहीं निक लगे। केना चला दो लेकिन के त फोन भगा दे। हम चलि जायब अपन काम करे ले, तब देखैत रहब भरि दिन सीरियल। राष्ट्रीय किशोर शिखर सम्मेलन में कन्या। के चेयरमैन अजय शर्मा छात्रों से सोशल मीडिया आ बौआ कथी करै छ? बौआ ऑफिस जाइ। भऽ गेल बियाह? बोले कि मेरा सोशल हाँ। मीडिया पर चढ़ाया गया जो जाइ छी ऑफिस? हँ, जाइ छियै, लेट भऽ गेलै। नाश्ता केलही कि नहि? नाश्ता नहि केलकै या भैया, कहलकै से पैके कऽ दिअ, ओते खा लेतै। तऽ तोरा खा के जायके चाही ने। भैया, लेट भऽ गेल छै, ताहि दुआरे नहि खेलियै। आ टिफिन धऽ लेने छियै, ओते खा लेबै ऑफिसमे। तू खेनाइ पिनाइ पर ध्यान नहि दै छियै। हाँ, ए, ये। हमरा लग बैठल यऽ, सबेरे नाश्ता बना देबै तऽ नहि होतै? कनि अपनो नींद लागि गेल ओहि से। हँ, सुतही पड़ै खाली। सब झगड़ा नहि कर, लेट भऽ गेल, हम जाइ छियै तऽ। अखन का खा नहि लेती? टिफिन धऽ लेने छियै, खा लेबै ओते ऑफिसमे। अच्छा, ले ले, जो जो। सुन ने भैया। हँ, कथी भेलो? कहलियै कथी, आइ सब कोइ चलो ने फिल्म देखऽ। अरे, तऽ तू जाइ छी ऑफिस तऽ फिल्म देखऽ जेबै कखनी? ऑफिस में आइ हमरा हाफे काम होते, बुझल ने? हाफ काम के कंप्लीट कर दे, तकर बाद एक बार टिकट सिकट ले नहीं हम। तो सब कोई तो तैयारी रहबो तब ने चले ला बता। जेना होता है। ये हो, हमरा देखे के मन करिए, कते बड़का पर्दा रही लागल नहीं आ कते लोग। हॉल वएह भेल, बड़के पर्दा वाला हॉल होई। हां, त हमरा देखे के मन। मूर्ख गवार कहीं के। अच्छा, जो ना, टिकट लऽ लिहा, कनियो जेतै ने? नहि, हम कथी करऽ जेबै? ए, सब गोरा जेबै पूरे परिवार के साथ में। सब ए, जेते जेते भैया, जेते ई हो। त सबेरे चलि आबिए बौआ। हेते हेते भौजी, हेते। अच्छा। हम नाश्ता लाबि दै छी। होते होते। ए, फूकै चाय के। ए, नहि पियके ढंग है तऽ नहि पियू, हिसका नहि हैत। अच्छा, नहि पीबे, लू तऽ अहाँके तऽ अहाँ केओ बैठल। खाना में कनि हेल्प कऽ देतै से नहि, तऽ एहि लए झूठे के मलिकाइन जिका बैठल रहै आ फूकैत रहैया चाय के। जा, फोन कऽ दही। केओ हेलो, हँ माय, गोर लगै छियै। खुश रह बेटी, खुश रह। कहलियौ, केना छै? हमहूँ नीके छी माय। खाना खैले तू? हाँ, हम खेलियौ खाना, तू खेला? नहि माय, हमर नाश्ता चाय भेलै या, आब खाना बनेबी तऽ खैबै। तब बेटी, और सब केना हौ? सब कोइ बड़ नीकसँ छी, बड़ खुशीसँ छी आइ। ए, कहलियै आइ बेटी बड्ड खुश बुझाइ छै। हाँ माय, आइ हम बेसिए खुशी छियौ। तोहर मेहमान आइ कथी कहलकै था हौ? से आइ ऑफिससँ अयबै नहि तऽ सब गोटा जाय फिल्म देखऽ, ओही लागी खुशी छियै। हाँ हाँ, तू सब ना फिल्मे देख कऽ खुश हो, संतान के मुंह देख कऽ खुश कहिया हेबे? गै माय, कैला ओना बजै छै? गे बेटी, हम ठीके बाजै छियौ, बुझली कि नहि? तू एहिठिना रहबे कि नहि तऽ तोरो कहियो संतान के मुंह नहि देखऽ देतौ सब निपुत्रिया ही सब। एना सुन, हम की कहलियौ, उ जगह तू छोड़। हाँ, उ जगह छोड़बे कि नहि तऽ धिया पुता अपने होत। गै माय, तेना नहि होई, बुझली? हमरा होतै, भगवान दिअ वाला होतै ने तऽ समय पर अपने होतै। तू तू कैला भैया के दीदी के ओना बात कहै छिही? नहि होतौ समय पर, बुझली कि नहि? उ बात बझनिया के जे मुंह देखबी ने नी टाइम तऽ नहि होतौ। तूहो बाधे रहि जेबे आ ओहो बजबा बझनिया ओहिने रहि जेतौ। ठीक है माय, ले न तऽ मेहमान अबी हु नहि तऽ ओकरा हम कहै छियै ई बात। हाँ, तू बात कर, बुझली? आ दुनू प्राणी चल आ एहिठिना। ठीक है, ले रखै छियौ अखनी। होतै। हमर माय सहिए बात तऽ नहि कहै है। कते साल भऽ गेलै हमरो बियाह कैला, ने दीदी के एको गो बाल बच्चा, ने हमरा। टोला समाज के लोग कथी सोचैत होते, कथी कहैत होते हमरा सब दिया? अभी तऽ एक बेर एकरा हम कहै छी। नहि जे कहू बेटीके आबैके लेल तऽ ओ बजबा बजनिया नहि तऽ हमरो बेटी भऽ जाय। गे माय गे, केना फूल सन के बच्चा के मारी ही। सौतिन के बेटा तऽ कथी भऽ गेलै, ओ तऽ अपने बेटा भेली नहि के तैया के कुरत ने माया लोग हेते के तैया गे। कनिया केला भगा देलो? कते उनिया चली छ। केना नहि भगैती तऽ? बच्चा। नहीं आ बच्चा वाला सीरियल देख। कनिया एक बात केला बजै छ, कथी भेलो तोरा? केहन बात बाजि देल दीदी आइ? नहीं हब बच्चा त कैला त दरे के फटै हब। कनिया, कोनो चीज के दिक्कत छौ? एना तऽ कहियो नहि बजै छल हमरा जोरे, कथी भेलो? आइ दिन का हम टीवी के रिमोट छीन लेलियै तऽ हमरा दिक्कत भऽ गेल। भरि नहीं है वो गाने रहते टीवी ला बैठल रहते तऽ बड़ चिकन आ सब घर के काम ई मोगी करैत रहू जेना एकरा टीवी रहे। कनिया, जर भऽ के तऽ खाना बनाइए देलियै ने, तऽ केला तू कहाँ खाना बनेलो? हमहूँ बना देलियै ने। खाने बनेला से नहीं होई, बुझलियै कि नहीं? घर में 10 गो काम रहै है, एकटा खाने में लागि बेर देला से नहीं भऽ जाय। कोनो कोनो काम हमहूँ कऽ दै छियै ने। भऽ गेल तऽ बकवास हमरा नहीं करू, बुझली कि नहीं? हम देखै छी, उठ कऽ जाओ एहि से, नहीं देखऽ के हबऽ तऽ बच्चा वाला देखे तऽ रे फटैया, अपना के एकोटा है नहीं। जनली जखन जखन एकरा दुनू प्राणी के मुंह देखै छी तखन तखन हमर मूड खराब भऽ जाइ हब। धोछिया ई सब क्या गेलै, केहन सब है के काल सब नहीं तक बोला सीरियल देखऽ में बड़ नीक लगै। देखा ना कनिया, देखे दादा कनि पानी लाबा। सब अपना अपनी के मारि करैत रहल। अरे सर, हमरा लग केकरो पावर चलता? कोनो भी हालत में टेंडर तऽ हम ही लेबै, कतनो अपना आपके राजनीति कर। पानी लग नहीं एलै। नहीं छै घर में? बात छै। ए, कतऽ गेल छियै? ए, पानी पानी चिचियाइ छियै तऽ सुनाइ नहि दैया? कथी भेल? रहब तू ने। केना कनै छियै तऽ कथी भेल? कथी कहिए कनिया, हमरा बहुते रंग के ताना मारे। ताना मारे? कहे धिया पुता हेबे नहीं करी, आ सीरियल देखे छी धिया पुता वाला, बहुते रंग के बात हमरा कहिए। ए, ओकरा देखऽ के मन होतै ताहि दुआरे आ रहै छी भरि दिना आज बाद ने ओहो बात के सीरियस लेतै, दिमाग नहि है। नहीं ये कनिया, कहियो नहीं को हमरा बोझ छलिए ना कह के आई हम देखलिए केना कह के पिता पिता के बोझ छली। चुप, ओने होते कोनो बात के लगे पित लग रहल। जाओ पानी लगाओ हमरा एक गिलास। सही तो नहीं कहे है कनिया के, तऽ एहन व्यवहार कहियो नहि छलै, मुदा पानी लऽ कऽ नहि एलैए। आन दिना एक बेरमे कहै छलियै तऽ चट हाजिर कऽ दै छलै, ओ पानीके साथमे चाय। आ एते बात भऽ गेलै, निकललैए नहि। बारह टेंडर केना हेतै ताहिके टेंशन रहै हमरा, ई घरमे अपन टेंशन शुरू भऽ गेलै। भैया बैठले छा? सुनो ना, टिकट ल लेलिया सब कोई के लागी। ए, लऽ लेलियै? हाँ, चलो जल्दी कपड़ा पहनो, कपड़ा पहनवा त नहीं तो चलो ठीक यहाँ। है ने, देखियौ ने बौआ के फिल्म देखऽ जेबै। हम नहीं जेबै, यहाँ सुन चल जाओ देखे। नहीं जेबै? एना केला बजै छी भौजी अहाँ? कथी भेल? नहीं किछो। ए बैठो, सुन ने भाई, एक बेर कन्या से जाके बुझी ने, कोनो चीजके दिक्कत होइ, तकलीफ होइ, भौजाइके आइ नहि निमन बात सब कहि देलक के। हमर कन्या? हाँ, कनि समझाबी ने, कथी बात है के केला ओना बजलैया से कनि बुझी। ठीक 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 ठीक, कोई बात पर तू सब टेंशन नहीं ला, हम समझा दै छियै फिर के। अखन चलऽ पड़तौ सब कोई के। खिस्सा पिहानी करी हवा आ सुनबै ही, बोली ई आइ भेलैया, ओ बिना केने पेट थोड़े भरे ई सुखल की के। ए, कथी कहली भौजी के? कुछो नहीं कहलियै। नहीं कुछो कहले तो अपने मने भैया हमरा कहलकै है। हम अतबे कहलियै कि जब बाल बच्चा एकरा नहीं जन्माव सकने छै तऽ कैला देखै छै टीवी बच्चा वाला, से कहलियै। आइए आइहन बात कह दिला त कहै छी कुछो नहीं कहली हम, दिमाग हक नहीं अहाँके। हमरा पर नहीं पिता, हम कहि देली। हम ही पिता छी हैं? भैया हमरा बेटा से बढ़ि के माने ही, ओकरा बेटो रहते ने तैयो हमरा ओकरा ओकरा सब अपना बेटा से बढ़ि के हमरा मानती के। तऽ हम ने पीत में छली तऽ बाजि देली। कथी के पीत लड़े अहाँके हैं? काम कर जाइ छी अहाँ बाहरा में? तऽ नहि जाइ छी तऽ कथी घरमे काम करै छी तऽ नहि भेलै कोनो चीजके टेंशन रहै तऽ बजा दही ने आदमीके। देखू, अहाँके हम कहि दै छी, अगर अहाँके ई घरमे रहऽके है तऽ हमरा भौजीके आइ दिनसँ एहन बात नहि कहबै। कहियो कहने छली सब, आब कहबै? भऽ गेल एक बेर गलती ने। गलती भऽ गेलै एकरा से कहानी। कोनो चीजके केना बचतै नहि बचतै से कोनो ठर ठेकान एकरा। एकटा बात कहि दै छी, भौजीसँ जाकऽ माफी मांगू। मांगि लेबै नहि। मांगि लेबै नहि, अखनी जाकऽ मांगू। जाइ छी, लेकिन हमरो एगो बात सुनबै? कथी बोल। माय छली फोन कयने। कैला? कहलकै आबऽ लागी। तऽ आबै लए कहलकै तऽ जाउ। चलू ने अहूँ। हम तऽ नहि जायब ससुरार दोसर, हम केला जाउ? कैला नहीं जेबी? तऽ अकेले हमहूँ नहीं जेबी, छोड़ दियो। तब हमर माता तऽ कोई हबे नहीं करी नहीं, तऽ कैला जेबी हमसे जे से हमरा अहिला के लोग ही। कैला जेबै? ओहि जे कोनो बियाह शादी है हैं? हमरा ऑफिस जाइके रहै है, हम ससुराल में जाके कथी करबै ओहि जग? तऽ ओहू ले से ऑफिस जाइ सकै छी, ओहि ले से तऽ आरो नजदीके पड़ी, तऽ कथी? हे, हमारा बुते नहीं होत ससुराल में से जाओ कहाने, हम ऑफिस ओहि से काम करू। अहाँ कतबो बड़बड़ेबै ने तऽ अहाँ के बात हम नहीं सुनाब। हमर बात के ला सुनते सुनते अपन भाई भौजाई के बात नहीं, उहे दुनू तो मतार बापा सब चीज है, जेहने जेहने कही तेहने तेहने करी है, हाथ पकड़ के चलबी आ चली ही। नहीं करबी ना हाँ हमर बात तो ठीक है, अहाँ ककर बात सुनबी नहीं से हमरा बढ़िया से था है। लामे दीदी, हम बर्तन पूछि दै छियै। नहि, हम मोजि लै छियै दूएटा बर्तन है। दीदी, कखनो बात के दुख लागल है? नहि, हमरा केना दुख लगतै ई बात ला? हे दीदी, हमरा माफ कर दू, हमरा से गलती भऽ गेलै, हाथ जोड़ के माफी मांगने छी। कनिया, तू माफी केला मांगे छा छोट छोट बात ला? हे दीदी, तखन तऽ हमरा दिमाग में टेंशन छलै एगो बात के नहि, तऽ उहे पीत निकलि गेल अहाँ पर, तऽ कहियो कुछो बजली? कनिया, कोन बात के टेंशन छौ, कहा ना हमरा। दीदी, हमर माय आइ कई दिन से कहै से आबऽ लागी, आ एकरा देवर के कहै छी तऽ कही हम नहि जइबै, तऽ उहे टेंशन छलै ने, तऽ एकरा पर जोर से बजा गेलैया। तऽ रूपचन के लऽ के जेबह? हाँ, ओ मानबे नहि करै है, आ ई भैया के कहती तऽ भैया कहूँ ओकरा कहती तऽ जैती नहि। अच्छा, नहि कोनो बात, हम कहबो तोरा भैया के के। तब तऽ कहते हिनकर देवर के जाय के लागी, आ ओने 4-5 महीना रहबै। 4-5 महीना? हाँ, हमरा माय के कनिका मन उन खराब है ने, तऽ कहलकै से रहऽ लागी, तऽ एकर देवर रहती तब ने हमहूँ रहबै। अच्छा, नहि कोनो बात, हम तोर भैया जो अबै छौ ने, हम कहबी। मटन के पीस दऽ दै छी। अच्छा, दऽ दहु। हमर बेटी छलै फोन केने, कहलकै मेहमान मानि गेलै आबै लए। एहन घिनायल रहतै तऽ खेत निमन नहि लगतै, बाहर दै छै लए। ओ सब बड़का घरमे रहै दुइ मंजिलामे, हमर घर तऽ जहिने तहिने है। सर सफाइ नहि रखबै तऽ की कहतै मेहमान? कहतै बुढ़िया सफो नहि रखै। खाइ हालि के कुछो बना देबै खाइ लए। भेली तैयार रुचन ना? देखै छियै। जाइ छ ने तऽ बढ़िआँ से जइहा, बुझलो? आ फोन चलि अइहा। तुहे कहै छ तऽ हम जाइ छी, नहि तऽ हमरा जाइके चारि आना मन नहि छल। अच्छा, जो ना, कनी दिन ससुराइरो के आगत भागत को ना आलो। जब एते आह्लाद से सास बोलबे हो तऽ तू केला एना करै छी? तऽ हमरो फोन करिते ने, हमरा एको बेर नहि फोन केलकै है। तऽ कनिया के कहलकै तऽ भऽ गेलै ने। जो रहिए कनी दिन तब अबिहे, एहिले नहि कोनो काम के टेंशन लिअ। कथी कहै छियै, सुनै छियै? कहू ने। जाइ छी ने तऽ अपन कनिया के ध्यान कऽ के रखबी, बुझलियै? आ जे जे कहत खाय लए ने तऽ आनि देबी बाजार से। तऽ लाइब देबै की? खुशी रह। बोललक छी बोली, नीक से रह अहाँ सब। हम नीक से रहबै, अहाँ नीक से रहब ने। अरे जा, जा, खुश रह। चल। फोन करिया जाकर। आ खुलि जाय तऽ फोन कऽ दिहा। हेते हेते। अच्छा, आइए चलि गेलै तऽ की कोनो नहि लगतै। तऽ कथी करबै तऽ आब ससुराल से बोललकै तऽ जाके दिअ पड़तै ने। कथी कहै कनिया, 5-6 महीना रहबै। कथी भऽ गेलै? 5-6 महीना ससुरालमे नहि रहि सकै? बड़ भारी बात भऽ गेलै। आब दुए प्राणी छी, अहाँ करू, हम खायब। बाहरसँ काम कऽ के आयब, फेरो अहाँ करब, फेरो हम खायब। गेदा गेदा, हमर बेटी जमाई चलि एलै, ए, चलि एलखिन, मेहमान चलि एलखिन। आब आब गाय के रोक रे, गोर लगै छै। खुश खुश खुश। गोर लगै छी माय। खुश रहू तुम मेहमान, आबू आबू। टांग ठीक भेलै कि नहि माय के? ओ नहि। टांग ठीक है, ठीक है, आबू बेटा, आबू। बैठ बैठ बैठ, हम पानि लऽ छी, पानि लऽ कऽ छी। बुढ़िया के एगो टांग टूटल है तैयो केना करैत रहे जमाई के अबिते। ला हम कऽ दै छी सब चीज। माय घर में बैठा। दूर की दाऊ, घर में बैठा। बुढ़िया तऽ एके टांग पर नोचै है। आइए आई बुढ़िया के कहै छियै, कते ककुलता है हमरा माय के, कते माया बेटी जमाई आयल गो, बेटा बेटा यहाँ के कहैया, यहाँ कहै छी बुढ़िया। गलती से बजा गेलिया आ ओना बुढ़िया के, लेकिन अपना एलियै तऽ बड़ खुशी लगलै। खुशी, बहुते खुशी। आ एके टांग पर हमर माय नाच करैत रहै है, चट ई सही ई सही कह देता। अहाँके तऽ माये नहि है कि जान गेलियै। या केना हमरा माया नहि रहत? ओना के बजि देलियै। लत कैला एते कष्ट करे हे माय? टांग दुखैतो बेसी है। नहि दुखै तऽ यहाँ प्रैक्टिस बनि गेल है। हाँ, जाइत होबै तऽ खाली। आलू। कथी खेती मेहमान, कथी खेती, कथी खैबै कहियो ने माय के। नहि नहि, जाइ छी, जाइ छियै बाजार, मौस लऽ के अबै छियै, करि कऽ खिया देब। माय माय, सुनू तऽ ने, आब अहाँ एहन टांग लऽ केना जेतै बाजार? चलि जाइ छी, चलि जाइ छी। ए अहाँ जेतै, ई जेतै ताले हम ओहिसँ पहिले लाबि लेबै ने अपनेसँ। देखी हमर बेटा के कते माया, जमाइयो बेटे दाखिल होइ है। हे, अहाँ सब घरे रहो, हम लेने आबै छी, होतै ने? माय जाइ तोर जमाई अपने से लऽ के अयतौ तो कथी बेटा। के लेबै, खस्सी के कि मुर्गा के? हाँ, खस्सिए के लेबै की? खस्सी। केना खेथिन मुर्गा मुर्गी? मुर्गा तऽ सब दिन खाइते रही, खस्सी खालू आइ। अच्छा हेतै तऽ लेने आबि जाए। जा, मेहमान मेहमान ढोआ लेथिन। नहि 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 नहि, ढौआ राखू, ढौआ। जा, नहि जा। हम कोनो हमर कमाइ घर- नहि छियै। हमर घर एलखिन तऽ एकरा से केना पैसा लिए? पैसा राख न, ओकरा लऽ है। है हमरा लऽ, लाबि दै छी हम। देतै। जाउ ये लऽ के आ, बेचिए के लऽ लेब। चल मैं चल, हम ओरिया दै छी ताबे खाना के सब चीज। तू नीक छै? हाँ, नीक छै। तू ठीक छै? हम ठीके छी। जमाई के देख कऽ बड़ खुश छै बुढ़िया। तऽ खुशी नहीं हो हमरा लगे? हमर अंगना में बेटा हमर है, जमाई नहीं है। आ तोहर जमाई नहीं कहिए, बेटे कहिए हमर, हमर हाँ, बेटा। तोर बेटे हो, जमाई कहाँ हो? ले चल, बैग सब धर घर चल। हेलो, हाँ भैया, दूर हमरा एहिजे नहि नीक लगै हँ। ए कथी नीक लागतै? सुन ने, एना कर ने, हमरा मोन करे चलि आबऽके, हम चलि अबिया तऽ नहि अयबै तऽ एहिजे हम कथी करबै हौ? रूपचंद जी। हम ककरो खून तून कऽ देबै, हमरा बड़ पित लड़ै हँ। केकरा खून करै छ? राख कनि। भुल्ला साला केना है? डर लगे रख, रुका। केकरा खून करै छ ऑफिशियल आदमी भ के? ओ भाई, एगो काम छलै, एक आदमी से बाहर से फोन आयल छलै, धक धमकी देखबै छलै। कह ने, की बात? कथी लागल हो? मैदान लागल हो, बुझाइ के ने? नहीं, ओनाहि तू अथी लागल है। हाँ, कहिया अयला है? 4-5 दिन भऽ गेल। 4-5 दिन? हँ, अते छियै 4-5 दिन एको से। रति लाज नहीं लगी हो? कनि खोजि लीता तऽ घटि जीता। ओए, कैला तोरा हम खोजी? हम कोनो दारू तारू पी छियै? हैं, नशाबाद लोग से हम दूर रहै छी। हौ, नहीं पी छा, एते दिन भेलो अयला तऽ कम से कम पियलो से गेला आय। कथी छै जीजा छै तऽ सार तोर? कथी हम बैंक छी सार, जे हम तोरा निकालि निकालि के छोड़ा छोड़ा के देबो आ तू हुरबे आ पीबे? अरे सार, ताहि दुआरे कि धनिक मनिक आदमी घुमाने से टेंडी कनि कहि नहीं दिले तऽ देखी ने एकर बात। तोरा हम पैसा दऽ दितौ तऽ हम बड़ बढ़िया आदमी, आ पैसा नहीं देले तऽ धनिक है, एटीट्यूड है, ई है, ऊ है, है जा। एके बात जी एते घमंड हौ? तऽ कथी तोरा बुझाय है? अच्छा, नहीं कोनो बात, हमरे गाँव में छै आयल, बेसी बजबा तऽ मुरियायो देबो। हँ, दू चार गो छोड़ा लाग के। सर, तोरे गाम में आबि कऽ शान से रहै छी, अखन तक केकरो हिम्मत नहीं भेल जे एक शब्द बाजि कऽ देखा देते हमरा लग। गई बेटी, भले ही तू मेहमान के कहली से 5-6 महीना मात्रे रहबै, लेकिन कहि दही सब दिन अइले रहबै, ओहि लए नहि जाय पड़तै। गई माई, ओ मानतो सब दिन अइले रहऽ लागी से? गई बेटी, कैले नहि मानतै? आँय, जाहिमे भविष्य बढ़िआँ रहतौ ताहिके लागि नहि सोचतै उ? गई माई, ओ तऽ हम बुझै छियै ना, लेकिन ओ नहि बुझतौ, ओ नहि मानतौ ओहि बात के। ओ अपना भैया बगैर रहि सकतौ सब दिन? उहे भैया के धऽ के जे है ने तऽ सारा संपत्ति सब अपना नाम पर करे न है, ढौआ कौड़ी सब अपना रखे है, रखे है कि नहि? आँय, कथी दही आ उड़बै है, खाली फूक खेलाइ है, से चीज नहि देखाय मेहमान से चीज उ नहि खेलाइ है से तऽ हम देखै छियै, लेकिन उ नहि देखै है। ओकर भैया ओकर बाप दाखिल है, बुझली? ओकर भौजाई ओकर माय दाखिल है। हम तू ई शब्द बजै छी कहियो सुनली है कहियो? गे बेटी, आब जे तू नहि बजबे तऽ भविष्य नहि तोरा आरके बढ़िया होतौ। ओकरे आरके धऽ के रहि जेबा जिंदगी भरि। कनी हिम्मत कर। तोहर घर वाला ओते नहि सोचे हो तऽ कथी भेलै? तू सोचबे ने बाल बच्चा के लागी, सोचबे ने काल्हि के दिन में। नहि नहि कहूँ ओतऽ तू रहले, तोरा धिया पुता भऽ गेलो देह में, आ 6 महीना के बाद ओतऽ जेबे आ ओकरा आरके मुँह देखबे, कहीं कुछो भऽ गेलै हिना बिना तऽ केना होतै? आँय, ओ दुनू ने अशुभ है। नहि तऽ तू ही सोच, एते दिन बियाह के भऽ गेलै, कैले बाल बच्चा नहि भेलै ओकरा सबके? आँय, तू सहिए बात कहै छी माय गे। बजबा बझनिया है। एकरा दुनू के बियाह तऽ हमरा से पहिले भेल, बहुते लेकिन कहाँ होय है एको गो बाल बच्चा? नहि होय आ हमरो है। नहि होय है, ओकरा सब लग रहै छी। उहे पर छाया तोरो पड़ि गेल, तोरो दुनू के हम कहै छियौ, बात बुझी तू। हम तोहर बात बढ़िया से बुझि गेली, तू कथी कहऽ चाहै छी हमरा। हाँ। नहि, हम तोर इसरे बुझि गेलियै। ठीके है, अबै है नहि तऽ ओकरा हम कहै छी बैठा कऽ, कथी कहै नहि कहै से बुझबै नहि। हँ, आ नहि बुझै ओ तऽ बुझो बुझो। बुझाबी पड़तै। आइ नहि बुझेबै तऽ काल्हि धक्का खुआ से होतै। हँ, से बात। चल चल, खाली काम करिया लै छी। ओहि गेलै कतऽ? अयती तब ने, ओकरे इंतजार में बैठा पड़तै आब हमरा। बड़ी सोच में बैठल छी, की बात? बैठू ने। नहि कुछो। कथी भेलै? ये हम अहाँके ओहि लए कैला लेली से था? कैला? देखियौ, ओहि लए रहलासँ हमरो अहाँके संतान नहि होइतै, संतानके मुँह नहि देख सकतै। एहि लए अयलियै तऽ होतै, हमरा ई विश्वास है। भइयो जैतै तऽ अपना ओतऽ जे जैबै आ कुछो हानि नुकसानी भऽ गेलै? ओहि लए गेला से कैला ने हानि नुकसानी होते छै? देखियौ, निपुत्र आ निपुत्रियाही के जे मुँह देखै ने लोक, तऽ दिन ओहनो अशुभ भइए जाइ, ओहनो शराब पैरे जाइ, बुझलियै? आ ओहि लए नहि रहबै आ नहि ओकरा दुनू प्राणी के मुँह देखऽ पड़तै, आ एहि लए अपना दुनू के बालो बच्चा होतै। आ ओहि लए नहि जाय, ओहि लए कथी करऽ जाय? ओहि लए से अपन सम्पत्ति फाँटि कऽ तऽ ओहि लए चलि आयब, एहि लए रहब। नहि तऽ हमरा एकटा बात कहू तऽ, ई बात अहाँके के कहलक? हमरा ई बात के कहते? हमर माय कहलक, बुझलियै? आ माय हमरे अहाँके नीक के लागे कहैया, अहाँके भैया भुजाइ ने एक नंबर के बाँझ बझिन हब। ए, ओही द्वारा अहाँके प्लानिंग छलै जे बोल एहि जे रहऽ पड़तै? हाँ, एहि लए जे रहबै ने तऽ हमरो अहाँके संतान होतै, गोदीमे खेलाब। नहि तऽ ओहि भेलै अभी तक से कहू तऽ एको गो बाल बच्चा हमरा हब आ भाई भौजा के हब? ए, तऽ आब एहिमे हमरा की कहै छी, कहू की करू हम? अहाँके हम इहे कहै छी कि सम्पत्ति फाँटि लू। ओहि लए रहबे नहि करबै तऽ अपन ओहि लए कैला सम्पत्ति हम अपन छोड़ू? बेच बेकिन के खा लेतै ताहि लागी बाज बजनिया अपन फाँटि कऽ आ एहि लए घर दुआर। ओ, सही बात कहै छी। बाल बच्चा के लागी नहि सोचबै अखनी तऽ भैया भौजी हमरा लागी नहि सोचते यार। अगाड़ी कहियो नहीं सोच तो कहै है ना बेटा बेटा, लेकिन मुंह में ओकर नहीं जहर है, बुझलियै? मन में जहर भरल है मात्र। अच्छा, ठीके है, तऽ एना करू ने। हाँ। हम आइए निकलै छी घरे। अति सुंदर, आइए जाओ आ जमे अपन अपना नाम पर कऽ ले आ सबके कागज पूजा लग चले। अखनी अपना नाम पर कथी? हम अपन कागज पुर्जा धरबै आ अपना नाम पर कऽ लेब। कऽ लेबै, हमरा सबसँ चिकन चिकन होती। है बढ़िया, अहाँ बुद्धि देलियै हमरा। नहि तऽ हमरा भैया भौजी कखनी गर्दन पकड़ कऽ जेना मुर्गा के नहि अहि है, तेहने तेना अहि अहि देत हमरा। हाँ, कोइ। अहाँके हमर बालो बच्चा जे होत तऽ डाह पड़तै, कैला कि अपना तऽ देने नहीं। ए, तऽ हम रहबे नहि करबो ओकरा नजर के सामने में, तऽ हमरा डाह पड़ो आह पड़ू। हाँ, ई भेलै ने हमर घर वाला वाला बात। आउ, हमर बात अहाँ बुझली ना, हम तऽ माय के शुक्रिया करै छी। आब एते नीक माय बुद्धि देते, अहाँ एते नीक हमरा समझा के कहबै तऽ हम कैला नहि बुझबै? हम कोनो मूर्ख छियै? चल, लू लू मोबाइल दऽ। तऽ लू, तखन हम निकलि जाइ छी। हम निकलू ने, चल। हैं? तऽ हम जाइ छी, हैं? नीक से जायब, पुई के फोन कर देब। अहाँ नीकसँ रहबै जँ आ माय जेना जेना कहत तेना तेना करब, बुझली ने? अपना मनसँ नहि चलब। होते अहाँ, लेकिन सब काम कहिया के है? हम होते तऽ साँझेमे लौट जायब, तऽ भोरे काल्हि आयब, ठीक है? हाँ, होते जा, बाय बाय। चलि गेलै केना मेहमान मानलक बात, बुढ़िया मानबे कैलै। बैठ न, कहै छियौ सब बात मानि गेलै, चलि गेलै। हम कहलियै ये ओहि लए रहलासँ फायदा नहि है, बाल बच्चा नहि होत अहाँके। नहि। हमरा नहि। जमीन फाटि कऽ न। ए कहि देली मुद्दे वाला बात डायरेक्ट जमीन फाटे गेलै हां जमीन फाटला गेलै या कागज लैया कहि के बेटी बढ़िया केलक एहने होबाक छै। आगे बेटी, निमन बात ककरा नहीं सेट करतै? तोरा सबके हम कहियो खराब कहलियो या? ना, तू हमरा कहियो खराब बुद्धि नहीं देला, कहियो नहीं कहले। हां, साँझ में जमीन उमीन जब अथी क के अयती ने, तब देखी ना आरो खुशी के बात रहते। चल अखनी घर में आदमी सब रहे, कान ठार कइले तकरा घर में हाँ कथी हाँ होई। से बात देखै छी ने, तकै टुकुर टुकुर। ले ने भाई, तऽ जते कागज पुर्जा छलो जमीन के सब तऽ तोरा दैये देलियै। हमरा नजर में जते एलो सब में से आधा आधा आम कहिए देलियै। आ तोरा नजर में घर केला नहीं लग? एहि घर के लाल पुर्जा की भेलै? एहि घर के फाटनी हेतै हमरा? तऽ एहि घर के तऽ वही हिसाब से करऽ पड़तौ, नीचा लेबै कि ऊपरी लेबै, दुईटा फ्लाइट हो। तऽ तू पहिले बोलबा कि हम बोलिए? नहि, आब तू छोट छ तऽ तू यहाँ बोल ना। तऽ हम ई फ्लाइट रखबो, ऊपर का लेबऽ पड़तौ तऽ तू नीचा ला, हम नीचा नहीं लेबो। तऽ ठीके है, एक महीना हमरा सबके टाइम दे, एक महीना में हम सब नीचा चलि जायब। एक महीना कनि बेसी दिन नहि भऽ गेल? 15 दिन के टाइम ला ना, 15 दिन के टाइम ला। 15 दिन फेर तऽ हमरा आरके आबऽ पड़त ने। हम एहि अगाड़ी में ग्रिल लगाबो तऽ आन जान बंद रहत। हम तोरा में नहीं जेबो फ्लैट में, तू हमरा फ्लैट में नहीं आबे, दुनू प्राणी में से कोई नहीं। भऽ गेलै, तू अपन सेपरेट कऽ लिहे तऽ वएह सब करबेबै तऽ टाइम लगतौ ने। तऽ 15 दिन तू खाली के समय ला, 15 दिन में हम लगा उगा के हम सेटल भऽ जायब। भेलै ने, महीने दिन के बात भेलै ने। हाँ। भऽ जेतै, ओहने भऽ जेतै। ठीक है तब। तऽ आब तऽ कुछो नहि रहि गेलौ ने। और आ किचन के कथी करबा? ठीक है, नीचा में नहीं, किचन तऽ हम अपन बना लेब। तऽ ठीक है, नीचा में किचन बनवा ला, तोरा हम किचन के आधा पैसा देबो। कल हम पैसा देबै से हमरा सुन के आइ पैसा तू नहीं। अहाँ नहि बाजू ना। ना अहाँ अकेला बजै छियै। देखो, जे पैसा है तऽ पैसा नहीं देबै हम, पैसा दिअ पड़तै, पैसा देबै हम। सुन, नहि दिअ पड़तै भाय, हम मैनेज कऽ लेब, बुझलियै? तोरा मिल गेलो, भऽ गेलै ने। तऽ ठीक है, मैनेज कर लेबा तऽ भऽ गेलै। हट ला, तऽ हम अखन चलै छियै। होतै होतै। आइए ओकर बोली देखली, केहन बोली छलै? आँय, आइ बहू के बोली कऽ के, सास के बोली कऽ के केहन बात बजै छल? आँय, काल्हिके दिन माँके समझैली, कते बुझैली हम से नहि ये धिया पुता लऽ लू, तऽ नहि, हमर भाय है बनै, अपना भाय के बेटा बनायब हम। कते हम ये मजबूर हम तऽ छी। सोचलिए कि माय बाप बचपने में मरि गेलै, तऽ हम सोचलिए छोट भाय है, अगर हमर धिया पुता रहतै तऽ अहाँके हमर माया बटा जेतै, ओकरा केयर नहि करऽ सकबै, ताहि दुआरे हम सोचलिए कि एकरे बेटा दाखिल पाबि लेबै। कथी पालबे? आइ के के पोस पालि के तऽ बड़का कऽ देलियै, कथी के इज्जत रह देलक अपना सुन दुनू के? आँय। अच्छा छोड़ू, देखू, ओते टेंशन नहि करू। ओकरा जते समझमे एलैए, ओकरा जते घरवाली कहलकै, ओहि बातमे गेलैए। ओहनो भाय छलै तऽ आधामे कथीके बाधा? ओ अपन हक हिस्सा लेलकैए, कोनो हमर पूरे सम्पत्ति तऽ नहि हड़पि लेलक हँ, बुझलियै? हाँ, जिंदगी भर हमरा नहीं एहने बुझते रहू के हम बुझि गेली हमरा के बात आ ज्ञान जदि अलग तो रहिए से। की समझेलियै एकरा? सही बात कहै छै बूढ़ पुरान सब, भाय आ बाँस कहियो जड़ नहि रहै। आ एकटा भाय ने दुनिया के रीत के के बदलि देत? गेलै मेहमान, बड़ी लेट भऽ गेलै। कोना छलै साँझ गेलक? नहि एली अखन तक ली गए। कहाँ एलू या नहि एलू या? केना गेली? आइ गे, कहीं भाई भौजाई के बात पर नहि पड़ि गेलै? आँय। नहि गे, नहि होते भाई भौजाई के बात में पड़ल गेलै या। ओ हमरा लग से कहियो झूठ नहीं बजी है, सब दिना सच्चाई बजी है, तऽ आइ केना झूठ बजतै? हमरा बुझाइ कान भरि कतऽ छी? या ये चलि एलखिन, चलि एलियै। हाँ, चलि एलियै। ई लिअ बैग, एहिमे हमर आधा के संपत्ति जते छलै ने, सबके लाल पुर्जा है एहिमे। आब ओहि अपना सब घर बना लेब। आब अही जे रहब तऽ अहाँ कहलियै ने, अही जे रहि के हमरा बाल बच्चा होतै तऽ अहाँ रहू। संपत्ति कहलियै फाँटि के लाबे ला, ओहो लाबि देली। लाबि देली। आब एकरा धऽ के रहू, हम चलली, हम जाइ छी। ये कथी? अहाँ अहाँ कतऽ जाइ छियै? तऽ संपत्ति तऽ सब चीज ठीक है अपना ठाम पर, तऽ अहाँ कतऽ जाइ छी? हम कतऽ जायब? हम कतऽ बौआ छी? जायब, जाइ छी भैया भौजी लग। हे बेटा, केहन बात बजै छथिन? यहाँ तेरा ऐ कैला हम रहू है? कैला जब एकरा संपत्तिये से आइ जे रहले से धिया पुता भऽ जेतै तऽ रहो। हम जाइ छी, हम कथी, हमर कोन काम अछि? केहन बात बजै छथिन मेहमान? कोनो बात भेलै? हम बात नहीं बाजू न, देखियौ ओहि लए सही में नहीं होती, ओहि दुआरे हम अहाँके कहली ना। चुप तू आर छे अरल ले अपना बात पर, हमहूँ अपना बात पर रहल छी। ले अपन राख सामान। ये ये गे माय चलि गेलै। गे बेटी, तू चिंता नहीं कर, ओ भाई भौजाई से बेसी दिन दूर नहीं रहले है कहियो, तै खातिर माया छूटे है चल गेल, बुझले कि नहीं? लेकिन तू तोरा सर संपत्ति तखनी चल एलो हाथ में, ओहो ने रिया लियो तो तोरा पीछा पीछा ये तो उ कते दिन बोह बिना रहता? सही बात तो कहै छी, हमरा बिना ओकरा नहीं रहते। हाँ। पिता कखनी गेलै ना अपने चलि एलथिन। जा ले जा, ले ले बैग, संपत्ति वाला बैग धर धर धर। आब संपत्ति चले जेलै तऽ आब इहो चदरा वाला घर नहीं रहते। बेटी के कहै कि बेटी गे, ई चदरा में गर्मी लगतो, छत पिटवा ले, तऽ पिटवा देते हमर मेहमान। कट कट। उठा ले ना। कैला उठाबी हो? कोन जरूरी उठाबऽ के? एक मिनट, फोन उठा लियौ ने, कथी कहिए? चुप अहाँ सब। हम बुझै छी ओकरा आरके सारा षड्यंत्र, की की षड्यंत्र रहै छै अखनी तोरा आर सँ लऽ कऽ देने हमरा। फोन केला काट दे, अभी कतौ ये रूम ही में होते, केकरो से बात उत करै होते। फेर एक बेर करै छियै, हमर फोन तो कहियो नहि एना कऽ कटै है। मोबाइल स्विच ऑफ काटि कऽ पिताइले है बुझाइ। अखनी तकली राति भऽ गेलै तैयो नहि फोन उठबै है। कथी तोरा आरके मन पर बीतैत होता? अरे भाई, बीतल के तो बहुते कुछ। भौजाई कहै छलू कि देखिए आप बच्चा बेटा जी का पाल लिए से आदमी केना चलि एलै बादमे, एकरा विश्वास भऽ गेल छलै, लेकिन कतहु ने कतहु हमर मन नहि गवाही दै छलै कि तू हमरासँ अलग हो जेतै। हो भैया, तू हमरा बेटा जकाँ खूब पालन पोषण केने छह। हम तोहर बेटे जाके छियह, तोरा से दूर केना हमरा कोई कऽ देते हो? हम केकरो बात में नहीं एबै। देखलियै, अहाँ सब तक दाइ उगता जाइत रहै छी। हमरा कहै छी बोलू, अहीं बुझैत रहू, अहूँ ज्ञानी बनैत रहू। समय के वेटिंग करऽ पड़े है, कोनो चीज समय पर ठीक हो। एक बेर हमर भाई बुद्धू नहि है, पढ़ल लिखल है, नहि तऽ संस्कार सिखेने छियै। तू सब हमरा ठेल ठुल के पठेला, नहीं तो हमरा मन में रहा बहुते बात अखन से चलत, लेकिन हम तोरा कुछो नहीं कहलियह। अच्छा छोड़ ना भाई, हम तऽ कहलियै ससुरारि जेतै, साउसके ककुलता होतै, ताहि दुआरे नहि पठौलियौ रौ। तोरा सबके केहन केहन बात कहे ना, असल तोरा के कहि दिया ना। रे हम बुझै छियै हमरा सबके केहन बात कहैत होतै। पुत्र है, संतान है। हाँ, ई बात बुआ नहि नहि टा तऽ नहि डिसाइड केलियै हम सब धिया पुता लिए के तहिए से सुनैत अबै छी, बुझलै, टोल पड़ोसके लोक सबके, लेकिन कान बंद कऽ के जियै छियै। कते दिना तोहर भौजाइ ओहि लए कनबो केलहुँ, लेकिन हम ओकरा दिलासा भरोसा दऽ कऽ समझा बुझा कऽ रखने छी, बुझलियै? ओ भैया, हम बुझि गेलियै आब सारा बात। आब संपत्ति हम दऽ देलियै। हाँ। रहो ई संपत्ति लऽ कऽ दुनू मतारि गेली। हे, ओहि बात सबके छोड़ू ने, चलू बात भूख मत लागल। अब लेने आब ना, एहि लए लगाउ ना। आइ हो छी। दिमाग खराब कर देलक दिमाग। और ना ओहि बात के टेंशन हटा दै ना, कनिया के समझ में औते तऽ अपने ओहो बुझि जेतै बात, बुझलियै? एते डाँटि कऽ कहलियै जे ई संपत्ति राखि कऽ आ तू ओहि जे रहि कऽ धिया पुता तोरा भऽ जेतौ, भरम में छै। हम पिता के एलियै तैयो हमरा एगो फोन नहि केलकै। कते स्वार्थी ई सब से तू बुझ। रे हम बुझै छियै, ओ अपना मतारि के कुटिल बुद्धि के षड्यंत्र में फंसल है। फंसल तऽ फंसती ऊ मात्र, हम नहि फंसबै ओहि बीच में, हम त्याग देबै। अच्छा हम कहबो, जेना हम कहलियै बनतारा वाली के नहि उपताले, तू संपत्ति लऽ कऽ गेलही, तेनाहिते हम कहै छौ तूहू नहि उपतो, बुझली? ठीक है, हम दूर भऽ कऽ रह। कह अच्छा बेटी, कैले चिंता करै छियै? आँय, कथी? कथी सोचै छै? आब खुशी के दिन एलै तऽ तू चिंता कर के बैठे छै। गई माय गई, कथी के खुशी, केहन के खुशी? जब घरे वाला नहीं तो कौन खुशी? घरे वाला नहीं केहन बात तू बाजि देले? आइ ने काल्हि एबे करतौ, की कैले चिंता करै छै? गई माय, हमर घर वाला ओहन नहीं है कि बहु कतबो गलती करते ना तो ओकरा पछा पछा नेरियायल अयते, बुझली ही? राति हम कते फोन कैलिए लेकिन एको बेर नहीं उठेलकै, बाद में मोबाइले ऑफ कऽ लेलकै। तू कहने छलिए अइले रहबे बेटी तऽ बाल बच्चा के मुंह देखबे, सब चीज रहतो, घरे वाला नहीं तऽ केहन के बाल बच्चा गई? आइ गई, तू हमरा कह, संपत्ति तऽ चलि एलौ तोरा लग, संपत्ति चलि एलौ कि नहि? हाँ। तऽ साइयो चलि एतौ, साइयो चलि एतौ। नहीं एतै हमर घर वाला। तोहर घर वाला नहीं एतौ, उ नहीं एतौ तऽ कोनो बात नहीं, बुझले? दोसर बियाह कऽ देबौ, दोसर साइ चलि एतौ तऽ धियो पुता भऽ जेतै, सर्व संपत्ति रहि जेतै आ साइयो चलि एतै। सठिया गेल छै बुढ़िया तू। आइ हमरा घर वाला रहते हुए तू हमर दोसर घर वाला करके बात करे छै, दिमाग उमाग सही ठाम पर हौ तोरा? के सही ठाम पर है आ ओकरा से निमन साइ होतो तोरा। आ चुप माय चुप, बेसी नहीं बात जा, बुझले कि नहीं? हमर घर वाला हमरा बड़ प्यारा है, तोरा चक्कर में कते संपत्ति लगी मात्र भुखाइल छी गाय, आय आ बाल बच्चा लगी मात्र साइ नहीं त केन के संपत्ति आ केन के बाल बच्चा गई तोर कानी बातें होय, बुझले कि नहीं? गे बेटी, गे बेटी बेसी नहीं कर। आई गे, आब तोरा लागी नीक सोचली त हमरा खराब कहै छै। तू कुछो नीक नहीं सोचले हमरा लागी, बुझली? तोर बेटा के जो कहतो अपन छोड़ दे अपन घर खानदान के आ हमरे ल रहो ओकर बहुत मानतो तो तू हमर घर वाला केना मान लेतै? अपन घर द्वार छोड़ के ओतऽ केना रह जेतै? रहे कि हमर सरदुआ बहु लग के नहीं रहिया, नहीं देखै छी जनकपुर में? आय आ केहन गेलै, केहन सरदुआ जमाई हमरा पकड़ा गेल। जमाई बड़ चिकन हो, बुझले कि नहीं? आ तोरा मन में हो कि जमाई के हम बेटा बनाए, बुझली? तोर सब खेल हम बुझ गेलियो, तू कहियो नहीं सुधरबी, बुझली? तै दुआरे तऽ भैया नहीं रहियो एतऽ। हट, हमरा लग बेसी बात नहीं बन। आब हमही भऽ गेली खराब, सबके लागी हमही भऽ गेली खराब। नीक बात समझाबै छियै तऽ छोड़ी के नीक नहीं लगै है। आइ गए जब तू नीक रहिते ना, तोहर नियत नीक रहतू ना, तो तोहर बेटा पुतोह है तोरा घर में रहतू, अकेले नहीं एना रहते कौआ काठी जिका। हमें लोभ में पड़ गेले तोरा जहन के बात में, बुझले? रह अकेले। गे बेटी के सुन ना, गे गे सुन ना। गे my गे, कते सपना सजेने छली जै चंद्रा के छो ढलान करवा ले, बेटा नहीं कह देलकै तऽ कथी भऽ गेलै, जमाई कह देत, लेकिन जमाइयो नहीं कह देलकै। कथी करू, सोचना छली बेटा पुतोह के धाक डरैती जे हमर जमाई छत पिटवा देलक, बेटी एते कर देलक, लेकिन कुछो से कुछो नहीं भेलै। गे गे my गे, कथी करू? आ छोरी हमरा से बातो नहीं करते, छोरी और स्कूल के चल गेलै। चला ले तू कथी कर ला ये जा? ये हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, हम अपना माय के बात मान लेली, अहाँ सबके बहुते गलत कहि देली। हे, हमरा माफ कऽ दू, आइ दिन से एहन बात सब हम कहियो नहीं बजबै, एहन गलती तो कहियो नहीं करबै। हमरा से तू माफी नहीं मांग, जकरा दिल पर तू चोट पहुंचने छी ओकरा से जाके माफी मांग। हम बुझि गेली, हम बुझि गेली अहाँ कथी कहऽ चाहै छी। बुझि गेली, बुझि गेलियै। देखै छी हम कतौ दीदी भैया आज दीदी भैया का है कि रूम में रही, अपना रूम में वो जाओ, बता बता साला करो। दीदी भैया कनी बाहर अयतै। कन्या, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, हाथ जोड़ के माफी मांगे छी एकरा दुनू सब। हमर माय जे जे सिखेलकै से बात हम कैली, लेकिन हम गलत छली। दीदी हमरा माफ कर दू, हम बहुते बुरा भला अहाँ सबके बारे में सोचली, हम अपनो घर वाला के बहुते बात कह देली। दीदी हमरा माफ कर दू। चुप कनिया, आब गलती कहियो के तऽ पछतावा होइ छौ ने? आँय, दोसर के बोली कर करे छा तऽ अच्छा लगै छौ? अपने घर हम फेंक गेली ने। हिनको से माफी मांगे छी, एकरो बारे में बहुते गलत अच्छा भेलै कन्या, तोरा गलती के एहसास भऽ गेल ने? के सही तोरा लागी सोचै छ, के गलत सोचै छ, उ बुझि गेल ह तू अपने। तऽ आब आइ दिनसँ कोनो भी निर्णय लेबह तऽ बहुते सोचि समझि कऽ लेबह, बहुते चीज देखबह। एतनो होनाइ जरूरी छलै, बुझलह? लेकिन इएह कहबह, भविष्यमे केकरो बुद्धि पर नहि चलह। हम केना रहै छी घरमे, हमरा कोन हिसाबसँ घरमे कदर करैए, ओहि हिसाबसँ कोनो चीजके निर्णय लिअ पड़ै है, बुझलह? बुझि गेली, हमरा बुते गलती भऽ गेलै। आज दिन से एहन गलती कहियो नहि होतै। हँ, जा जा, नहि कोनो बात। हमरा ओहिसँ सबके पहिले एकटा बात ध्यान रखलहुँ अहाँ, जखन ते ओनरसँ फोन आबै बहरिया फोन, तखन ते अहाँ नहि बतिया कऽ हमरा दू। होतै। जाउ, रूममे जाउ। जा। लेकिन भाय, एकटा बात कहै छौ, आइ तू जे बुधियार नहि रहितही ने तऽ अपन घर आइ दू टुकड़ामे बटा दे। ओ भैया, जब तक हम छी ना आ जब तक तू छा ना, हम बीच में केकरो बाधा नहीं बना देबे, आ जे बाधा बनते ना ओकरा जड़ से उखाड़ के फेंक देबे। एकटा चीज भूल गेलियै, तोरा मे कष्ट कऽ के पढ़ौली लिखौली ने, ताहिके सोकाज लागि गेल। हो भैया, तू एहन बुद्धि देना चाहने हमरा, हम कहियो गलत कदम उठाबे नहीं सकै छी। कतबो मजबूरी पड़ि जेतै तैयो पहाड़ केना नहि खसि पड़े हमरा देह पर। भऽ गेलै भाय, आब चलो फिल्म देखै लए सब। जेबै नहीं है? हाँ, जेबी। हाँ, आब जेतै। तऽ ठीक है, हम फेर से जाइ छी टिकट कटा देला आ साँझे में चलै छी 609 देखै ला। अच्छा, हेतै। हेतै।